अखन अहाँके खेती देखबै छी। देखियौ अखन पानि तानि लागल छै, पानि तानि भेलैए कनि बढ़िआँ अवस्थामे तऽ पूरा लहलहा रहल अइ धानके खेत सब। हमहूँ जे छै से अपन गाड़ी लगा देलियै एतऽ। आ देखैत हेबै गाड़ीपर जे लोड छै, कहैत हेबै कथी छै ई? छै करीके पत्ता। यूज करते आब कते आदमी। एहि नहरके व्यू देखियौ, देखियौ ई व्यू अहाँ देख सकै छियै जे दुनू कात देखियौ तऽ प्लास्टर कयल छै ऊँच तक, जते दूर तक मतलब पानि बहत। देखियौ ओतऽ प्लास्टर कयल अछि, सेम ओहो कात नहाय कयल छै। गति देख सकै छियै, देखियौ कोन प्रकारक ई पानिके गति छै। अहाँके छिट्टा देखाइ दैए कि नहि? देखियौ तऽ छिट्टा देवालमे उड़ि कऽ जे पड़ि रहल छै से ऊपरमे देखियौ बाँस ताँसके ऊपरसँ जा रहल छै। पिलरके निर्माण जे छै से कमसँ कम पछिला हम 3 सालसँ 4 सालसँ देख रहल छियै। जस के तस अहाँके लागत कि जे एक बेर केलकैए फेर तोड़ि फाड़ि देलकै, फेर केलकै फेर तोड़ि फाड़ि देलकै। पानिके गतियो हमरा हिसाबसँ जे छै से मीडियम अछि। ओना तऽ हम अथी नहि करब, सजेस्ट नहि करब ककरो जे एहिमे जाकऽ नहाय। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ आइ जे छै से एखन हम लौटि लौटि रहल छी अपन मतलब बुझियौ नानी गामसँ। आ हमर नानी गाम भऽ गेल अहाँके मरुकिया। आओर एखन जे छै से हम मरुकियासँ मतलब बुझियौ अपन घर वापस सुगौना जा रहल छी। तऽ वापसमे जे छै से कहलियै ई हरियाली देखलियै तऽ कनि मन खुश भऽ गेल। कहलियै नहि, मतलब जे छै से अहूँ सबके जे छै से हरियालीसँ हमर पाछाँ देख सकै छी, मतलब एतेक सुन्दर व्यू छै ने। मतलब गाम घरमे अगर अहाँ रहबै, एहन एहन व्यू जे भेट जायत, लागत जे एहन ऑक्सीजन अगर लऽ लेलहुँ लगातार 6 घण्टा, 2 घण्टा, 3 घण्टा, तऽ बुझियौ जे 2-3 महीना उमर लागै छै एनाहे बढ़ि जायत। किएकि आइ काल्हि ततेक बाहर जेबै ने, मानि लिअ घरके घरसँ अगर हमर सबके मानि लिअ एक सेकेण्डके लेल जिला मधुबनी जिलामे छियै तऽ मधुबनी अगर गेलहुँ, 20 किलोमीटर हमर सबके घरसँ छै, तऽ ओतेक दूर खाली अहाँ चलि जइयौ तऽ गर्दा तत उड़ै छै, तत गर्दा उड़ै छै जे लागत बाप रे बाप, हालत खराब भऽ जाइ छै। बिना हेलमेटके तऽ निकलनाइ मुश्किल रहै छै। आ हेलमेट नहि अगर लगबै छी तऽ कमसँ कम मास्क लेनाइ जरूरी रहै छै। तऽ एहन एहन हवा खा कऽ हमसभ जे छै से ओ गर्दाके कनि पचबै छी। तऽ फिलहाल एखन हम मरुकियासँ जे छै से जा रहल छलहुँ ओतऽ, सॉरी, घरपर जा रहल छी सुगौना। तऽ खेत लग आयल छलहुँ हेँ। तऽ ई जे छै से अगल बगल खेत छै। देखै छियै अखन अहाँके खेती देखबै छी। देखियौ अखन पानि तानि लागल छै, पानि तानि भेलैए कनि बढ़िआँ अवस्थामे तऽ पूरा लहलहा रहल अइ धानके खेत सब। हमहूँ जे छै से अपन गाड़ी लगा देलियै एतऽ। आ देखैत हेबै गाड़ीपर जे लोड छै, कहैत हेबै कथी छै ई? छै करीके पत्ता। यूज करते आब कते आदमी भुजा तुजा या इम्हर आम्हरके खाना पीनावला सामानके आइटम सब जे होइ छै ताहिमे यूज होइ छै। देखै छियै बहुत सुन्दर ई रोडके नजारा छै। आओर इएह रोडके नजाराके लुत्फ उठबैत धीरे धीरे कहलियै कि जे गामके तरफ जा रहल छी तऽ कनि अहूँ सबके रूबरू करा दी। आ आगाँ जे जेबै ने हम तऽ आगाँ जे छै से अहाँके एकटा नहरि छै। इम्हरका हमरा जे छै सबसँ बढ़िआँ लागैए एहि इलाकाके नहरि। हमरा सब दिस नहरि सेहो बनल छै, लेकिन अहाँके नहरिमे की छै, अहाँके ततेक कचरा रहत या मतलब गाछ बोन सब रहत, झाँखुर सब। इम्हरका नहरि हम अहाँके देखायब जे जेनाहे बाध एतऽ चकचक कऽ रहल अइ तेनाही इम्हरका नहरिमे देखायब जे कते सुन्दर एहि नहरि सबमे जे छै से अहाँके पूरा चारू कात प्लास्टर कयल छै। आ पानि जे देखबै पूरा लबालब लागत, नहि कहै छै पेट भरल छै पानिसँ, तेनाहे पेट भरल छै। देखै छियै तेनाहे पेट जे भरल छै, ताहि कारणसँ एतऽ लत्ती सब देखैत हेबै। देखियौ ई लत्ती सब पूरा देखै छियै, पूरा ई सब सब्जी सब कदीमा, कुम्हर, सजमनि सबटाके लत्तियो सब पूरा एकदम टाइट अवस्थामे फड़ल छै। तेनाहे अगर जेनाहे गामके इम्हरका जे छै से अहाँके पुआरि बाध, मतलब सॉरी, एकरा कहै छै अहाँके जे धारा कातवला एरिया भेलै एक तरहसँ ई, तऽ मतलब बाढ़ि प्रभावित प्रभावित क्षेत्र बेसी कहि सकै छी। ताहि दुआरे इम्हर पानिओ बेसी लागै छै। तऽ धान तानके जे छै से अहाँके रोपनी तोपनी जे भेल छै, एतऽ अहाँके देखबै छी। देखियौ धान जे एतऽ भेल छै, रोपनी भेल छै, पानि तानि पहिलेसँ लागल छै। अहाँके देखबै छी, देखियौ ई जेना ई धान अछि हमरा सामनेमे, एहिमे देखियौ अहाँके धानके दानो देखाइत हैत। देखियौ ई जते भी धान छै, जे धानमे देखै छियै पूरा दाना ताना अहाँके एक एकटा दाना देखायत। तकर बाद एतेक सुन्दर तरीकासँ इम्हर खेती होइ छै ने, आ पानि तानिके ततेक बढ़िआँ सुविधा छै जे देखनाइ एकदम नीक लागै छै। तऽ फिलहाल एखन जे छै से चलै छी सलखनिया। आ सलखनियामे एकटा छै बैराज आ नहरि छै, ओ नहरि अहाँ सबके देखायब। आ ताहिके बाद पिपरा तिपरा घाट घुमैत फिरैत अहूँसब ब्लॉगमे बनल रहू आ पूरा अन्त तक देखियौ वीडियोके, बहुत नीक लागत। अखन हम पहुँच गेल छी एतऽ नहरिके पास, जे अहाँ सबके देखे कहैवला छलहुँ हेँ जे नहरि लग अहाँ सबके देखायब जे इम्हरका नहरि बड़ सुन्दर छै। एक्चुअलमे जे छै से एहि जगहके नाम छै अहाँके सलखनिया। आ सलखनियामे जे छै से ई नहरि अछि। एहि नहरिके व्यू देखियौ, देखियौ ई व्यू अहाँ देख सकै छियै जे दुनू कात देखियौ तऽ प्लास्टर कयल छै ऊँच तक, जते दूर तक मतलब पानि बहत। देखियौ ओतऽ प्लास्टर कयल अछि, सेम ओहो कात एनाहे कयल छै। आ पानिके धारा तऽ देखियौ कते सुन्दर पानि, एकदम शान्ति अवस्थामे एकदम सीधा नहर छै आ बहि रहल छै पूरा एकदम प्योर, जकरा नहर कहल जाइ छै से नहर छै। अहाँ पानिके देखियौ गति देखियौ एकदम। अहाँ सबके भऽ सकै कैमरामे नहि सुनाइत हुए, लेकिन हमरा जे छै से हल्का हल्का के जे छै से एकर पानिके जे छै से आवाज कनि कनिके सुनाइ दैए। से देखैमे बहुत सुन्दर लागै छै आओर सुनैमे लागै छै एकदम पूरा शान्ति, गाम घरके जे असली वातावरण होइए। किएकि एहन अहाँ देखैत हेबै नहर सब ज्यादातर देखबैत हैत लोक जे विदेश सबमे यात्रा करै छथि वएह सब देखबैत हैत या अपन सबके इलाकामे कमे भेटैत हैत। अहीं सब कहू जे अहाँ सबके गाममे एते चौड़ाके नहर अछि कि नहि। ई नहरके चौड़ाइ हम अहाँके अन्दाज बता दै छी, मीटरमे बता दै छी जे कमसँ कम ई नहरके चौड़ाइ जे छै से अहाँके 30 मीटर छै मिनिमम चौड़ाइ। हम कहि रहल छी चौड़ाइके बात कऽ रहल छी, मिनिमम 30 मीटर एकर चौड़ाइ छै। कैमरामे भऽ सकै अहाँ सबके छोटो बुझाइत हुए, बुझाइत हैत जे गप मारि रहल छी। अगर गप मारि रहल छी अहाँ सबके बुझाइत हुए तऽ एक बेर सलखनिया आबि कऽ ई नहरके जरूर देख लेबै। आ एतऽ जे छै से बैराज छै, देखै छी बैराज जकाँ छै बनल, तऽ एतऽ अहाँके बैरेज लगल चलै छी आ ओतऽ अहाँके पानिके गति देखबै छी, तहन कहबै हौ बाबू पानिके जे गति अछि। हम जे पहिले किछु कहब अहाँ सबके ओहिसँ पहिले अहाँ सब खुद आवाज सुनि सकै छियै कि आवाजके कम आबि रहल अछि, कोनो चीजके आओर चीजके दिक्कत नहि छै। एतऽ दिक्कत छै अहाँके पानिके गति एहन छै आ एहि प्रकारक आवाज एतऽ आबि रहल छै जाहिसँ अहाँके देखाबै छै पूरा पानिके छीटा जे छै कमसँ कम हमरा बुझाइए 40-50 मीटर ऊपर तक बढ़ि रहल छै। हमहूँ एतऽ महसूस कऽ सकै छी जे हमर हाथ पर छीटा आबि रहल छै पानिके। अहाँके देखबै छी, देखियौ ई बैरेजके पावर देखियौ, इएह छै अहाँके ई बैरेज आओर कलखनिया लग छै ई इलाका देख सकै छियै। एहिठाम जे छै से पूरा ओतऽ मशीन तशीन सब लागल अछि। तऽ ओतऽ जे छै से बैरेज छै, बैरेज लग देखियौ ई पानिके गति देख सकै छियै। देखियौ कोन प्रकारक ई पानिके गति छै। अहाँके छिट्टा देखाइ दैए कि नहि? देखियौ तऽ छिट्टा देवालमे उड़ि कऽ जे पड़ि रहल छै से ऊपरमे देखियौ बाँस ताँसके ऊपरसँ जा रहल छै, मतलब कमसँ कम 25 सँ 30 मीटर हाइट पर छै। आ ई देखियौ कते दूर तक गेल अछि ई वला पानिके, मतलब पूरा रफ्तार देख सकै छियै। एहि कातसँ ही पानि आबै छै। देखियौ ई भऽ गेल अहाँके पानि आओर एहिठाम जे छै से ब्रेकडाउन होइ छै पानि आ इएह पूरा पुल छै। तऽ फिलहाल हम कहलियै ई नजारा अहाँ सबके देखेनाइ जरूरी अछि आओर बहुत ही अद्भुत नजारा छै, गाम घरके असली मजा छै। बहुत आदमी सब आबै छै, देखै छै रोड पर आबि आबि कऽ अपन रुकि रुकि कऽ गाड़ी लगा लगा कऽ अपन देखै छथि। तऽ हमहूँ कहलियै अहाँ सबके देखेनाइ जरूरी अछि। बाद बाँकी हमरा हिसाबसँ जे छै से अहाँके जे छै से अहाँके नीक लागल हैत आओर जरूर अहाँके ई बातके गौर केने हेबै जे हम अहाँके बतेने रहौँ से चीज अहाँके सही बुझायल हैत जे नहि सही बतेने छलथि। तऽ फिलहाल चलै छी हम आगाँ पिपरा घाट आओर ताहिके बाद अहाँके कमला नदीके जलस्तर देखबै छी। अखन जे छै से फिलहाल हम अहाँके पिपरा घाट पहुँचैवला छी, पहुँच गेल छी बुझियौ। तऽ पिपरा घाट लग छै से अहाँ सब कमला नदी के जे पुल छै ओकर वीडियो बहुत देखने हेबै, लेकिन ओ पुलके जे छै से अहाँके पैघ करैके मतलब ओकरा जे छै से लम्बाइके बढ़बैके, किएकि जलस्तर बेसी भऽ जाइ छै तऽ प्रेशर बेसी भऽ जाइ छै, तऽ प्रेशरके कम करैके लेल जे छै से पुलके लम्बाइ बढ़ायल जा रहल छै। से हम पिछला अहाँके 3-4 सालसँ तऽ आयल छी, देखबै छी। देखियौ ओतऽ एखन निर्माण काज देखै छियै, ओतऽ जे बनि रहल अइ गोल गोल कऽ कऽ पिलर सब है, देखियौ ओतऽ पिलर अइ, ओतऽ अहाँ देखैत हेबै जे आदमी जे छै से वएह देखियौ पानि दऽ रहल अइ पिलरमे। तऽ ओ जे छै से अहाँके एनाहे जे छै से ई पिलरके निर्माण जे छै से कमसँ कम पछिला हम 3 सालसँ 4 सालसँ देख रहल छियै। जसके तस अहाँके लागत कि जे एक बेर केलकैए फेर तोड़ि फाड़ि देलकै, फेर केलकै फेर तोड़ि फाड़ि देलकै। बस आब आशा ई करबै जे कतबो टुटलै फाटलै, भले 4 साल लगलै, 3 साल लगलै कि 5 साल लगलै, जे लगलै पूरा हम ज्ञात तऽ नहि छी। देखै छियै मशीन सब बड़का बड़का बुलडोजर सब लागल छै, जते दिन लागल होइ, लेकिन आब जे ई बनै तऽ बिहारमे जे पुल तुल टूटै छै से वाले खाली नहि होइ, कमसँ कम जे छै से 50 साल जे छै से चलतै तऽ बुझबै जे हँ जे छै से कनि एहिमे काज ताज भेलैए। किएकि आब 10 बेर 5 बेर 2 बेर 3 बेर कहबे केलहुँ टूटि गेल अछि। आ 5 सालमे 7 सालमे जे भेलैए जेना कऽ कऽ ई निर्माण अगर भऽ जाए सहीसँ आ टिक जाए तऽ कल्याण बुझबै। फिलहाल जहिया ई निर्माण भऽ जायत तऽ अहाँके हम देखबै लए उपस्थित भऽ जायब। आ पिपरा घाटके अहाँ पुलके सेहो हाल हिसाब देखे लियौ। ई जे छै से तैयो हमरा हिसाबसँ बहुत बढ़िआँ पुल छै, किएकि बहुत पूर्णिमा मेला अछि, एतबी टाके ई पुल छै, एतबी टाके नहि छै कहै लए तऽ बड़ी टाके छै, कहै लए देखल जाय तऽ 100 मीटरसँ कम नहि हेतै, प्लसे हेतै, ई 100-150 मीटरके पुल हैत मानि लिअ। तऽ 100-150 मीटरके पुलमे जे छै से अहाँके लाखोके संख्यामे आदमी छथिन से पूर्णिमा मेलामे छथि से एतऽ आबै छथिन। आब देखियौ एहिठाम देखियौ ई जे छै एखन कमलामे अहाँ जल स्तर देख सकै छियै, मतलब पूरा जे एकदम बीचके एन्जॉय लैके लेल जे आदमी सब जाइ छथि से एखन जे आबथि तऽ हमरा हिसाबसँ बड़ सुन्दर छै। पानिके गतियो हमरा हिसाबसँ जे छै से मीडियम अछि। ओना तऽ हम अथी नहि करब, सजेस्ट नहि करब ककरो जे एहिमे जाकऽ नहाय, लेकिन अगर देखल जाय तऽ कनि मनि हिसाबसँ जे एखन गतियो एक तरहक छै आओर बीच तीचके देखै छियै सेहो तऽ बॉलवला जे छै सेहो अथी छै। तऽ पूरा जे छै से एहि कातसँ लऽ कऽ एहि कात तक पूरा पिपरा घाट जे छै से पूरा एकदम अहाँके एखन पानिसँ भरल अइ। तऽ कनि देखहोमे नदी लागि रहल छै, नहि लागि रहल छै जे आब काल्हि अछि अहाँके आइ संडे अछि। हम एकरा सोचि रहल छी आइ संडेके ब्लॉग बना रहल छी आ संडेके अपलोड करब, प्रयास करब जे अहाँ सबके 2 बजे तक ब्लॉग आबि जायत। तऽ ई जे छै से अहाँके एखन जे छै से काल्हि रहतै जहन सोमवार, सोमवारके जतऽ भीड़ रहत ओ महार देखै छियै एकटा आ एकटा ई वला महार देखै छियै, ई दुनू महार पर जे छै से अहाँके जल लेलक आदमी एतऽसँ कपिलेश्वर बाबा, मुक्तेश्वर बाबा, उगना महादेव, मतलब जते भी छथि सब जगह जे छै से एतऽसँ आदमी सब, श्रद्धालु सब लऽ लऽ कऽ जाइ छथि।